लेकिन ओ की भेलै, अपन हवस पूरा केनाइ भेलै। अपन प्रेम जे होइ छै ने, ओ पूरा केनाइ भेलै कि नहि, हम 10 टासँ नहि करै छी। लेकिन एकरा लोक प्रेम नहि कहबाक चाही, एकरा एक बाजारू चीज कहबाक चाही। जेना आइ लोक मोबाइले, कपड़े आ देखै छियै, पहिलुका आदमीसभ केहन केहन कपड़ा पहिरै छलखिन। एखन की छै? कथी गन्दा होइ छै, कलर हल्का डिसकलर भेल, चेंज कऽ लै छै। उएह एखन मार्केटमे, खास कऽ कऽ मधुबनी जिलामे लड़का आओर लड़कीके इएह मार्केटेवला रूट चलि रहल छै। जे कि हमर वीडियो देखै छी, मार्केटवला रूट नहि चलाउ। अहूँके घरमे माँ हैत, बहिन हैत, भाय हैत, सभ हैत। अगर आइ अहाँ कोनो लड़काके दिल दुखाबै छियै, तऽ अहूँ भायके साथ उएह चीज हैत। अगर अहाँ कोनो लड़कीके कऽ रहल छियै, तऽ अहूँ बहिनके साथ उएह चीज हैत। ताहि दिन अहाँ ऊपर की फीलिंग हैत, से अहाँ एक बेर सोचि लेबै, तऽ कखनो अहाँ ककरो साथे गलत नहि करबै। ठीक? तऽ इएह वाणीके साथ, इएह बातके साथ हम अपन वाणीके विराम दै छी। जय मिथिला, जय मैथिल। मिथिला समाचार अहाँ सब जरूर देखब, मनके बात अंजलि झा के एपिसोड, आओर लाइक, कमेंट।